मध्य प्रदेश के मीटर ब्याज पीड़ित सब जनकपुर धाम में प्रदर्शन केलक अछि। मीटर ब्याज विरुद्ध संघर्ष समिति के नेतृत्व में विभिन्न जिला से आयल पीड़ित सब रवि दिन प्रदर्शन केलक अछि। गंगा सागर से निकलल विरोध जुलूस नगर के विभिन्न ठाम के परिक्रमा क मुख्यमंत्री लालबाबू राउत के ज्ञापन पत्र बुझौलक अछि। ओ सब मधेश के सामंत धनाड़य तथा पूंजीपति साहु महाजन 36% धरि ब्याज लऽ कऽ अपना सबके प्रताड़ित कयने आरोप लगौलक अछि। ओ सब मधेश सरकार अपना सभक समस्या समाधान में ध्यान नहि देखौने कहैत नाराबाजी सेहो केलक अछि। पीड़ित सब मीटर ब्याजी सबके कार्रवाई करऽ सेहो मांग केलक अछि। जमीन से बंदगी राखि कऽ लेल गेल रकम के कतेको गुना रकम फिर्ता केलो पर साहु महाजन पैसा नहीं बुझने ओ सब बतौलक अछि। साहु महाजन तमसुक फिर्ता देबऽ नहीं मानने उल्टे अदालत में मुद्दा दऽ कऽ जेल पहुँचेबाक काज केने सेहो हुनका सबके आरोप छलनि। लेले है ओहि पर से धमकी देखबे है, कथी करे है, घर खाली करऽ के लागी बहुते वो अथी करे। हम लगभग 10-12 बरस से ओकरा से मुद्दा ले रहल छी, लड़ल लड़ल फैल गेली। हमर श्रीमान भी हिया हारि देलकै, लेकिन हम टोक भरोस दऽ के हिया नहि हारै छी। हम कहै छी जतऽ तू चल ततऽ हम जबौ कहिके तोरा, लेकिन छोड़बो नहि। आब ई जनता सब जे करे, ई सब जेना करे। हम 3 लाख रुपैआ लेलियै राम कुमार के, 3 लाख के 5-6 बरस भेल। 70,000 रुपैआ देली, 2 बरिस भेलियै देला। आब 8 लाख रुपैआ ओकरा दैत दैत हारि गेली, नहि के नहि लेलकी। 4 महीना के ब्याज तीर के 1 लाख अथी कैली, फिरता कैली, ओ नहि लिएवला। आब ओ कही हमरा 2 ढौआ, आब हम कहिए से दिए? हम खाय ला मरै छी, हम कतऽ से दिए ओकरा ढौआ? खाय ला मरै छी। आब काल्हिओ कहे बोलू दिउ ढौआ, नहि तऽ घर खाली करू, चट चट जाय घर खाली करू, नहि तऽ दिउ ढौआ, 10 लाख लाओ। हम कहली हमरा बुते नहीं हो तो देल, हम 1 महीना में देबो, 2 महीना में देबो। मध्य प्रदेश के मंत्री तथा स्थानीय तह के जनप्रतिनिधि सब अपना सबके मांग संबोधन नहीं करा कऽ उल्टे पीड़ित पीड़क के पक्ष में काम करैत आयल सेहो आरोप लगौलक अछि। प्रदर्शन में उतरल ओ सब मधेश भवन पहुँच कऽ मुख्यमंत्री लालबाबू राउत के 7 बुदाक मांग राखि कऽ ज्ञापन पत्र सेहो बुझौलक अछि। बनाइएको छ। पैसा सापट लिँदा जमिन दृष्टिबन्धक राखिएको छ। कतिपय अवस्थामा जमिनको राजीनामा समेत गराइएको छ। त्यसरी लिएको ऋणको 10 गुणा रकम फिर्ता गर्दा समेत पैसा नचुकाएको भन्दै तमसुक फिर्ता दिन नमानेको तथा उल्टै अदालतमा मुद्दा हाली जेल पठाइएको छ। ऋणकै कारण साहु महाजनबाट पीडितलाई बलात्कार गरिएको छ। यी सबै घटनाको विरुद्धमा हामी विगत 2-3 वर्षदेखि आन्दोलन गर्दै आएका छौँ। तर दुःखको विषय आफ्नै भनिएको प्रदेश सरकार नसुनेको जसरी कानमा तेल हालेर बसेको छ। यसले हामीलाई अभिभावक विहीन भएको अनुभूति भएको छ। पछिल्लो समय मिटर ब्याजबाट पीडितहरूको माग सम्बोधन गर्नुको सट्टा प्रदेशकै मन्त्री, स्थानीय तहका निर्वाचित प्रतिनिधिहरूले आफ्नो पद र गरिमालाई गिज्याउँदै पीडकहरूको पक्षमा काम गर्दै आएका छन्। यस्तो अवस्थामा मध्य प्रदेश सरकार समक्ष हाम्रो मागहरू सम्बोधन गरी आफ्नो प्रदेश अन्तर्गतका नागरिकहरूको अभिभावकीय भूमिका निर्वाह गरिदिन माननीय मुख्यमन्त्री लालबाबु राउतज्यूसँग अनुरोध गर्दछु। ज्ञापन पत्र बुझैत मुख्यमंत्री राउत मीटर ब्याजी सबके मानवता नहीं भेल बतौलनि। ओ बेसी ब्याज लऽ कऽ ऋणी सबके जीवन बर्बाद करबाक काम भऽ रहल कहैत समस्या समाधान के लेल प्रतिबद्ध रहल बतौलनि। ओ दोषी सबके कार्रवाई के लेल प्रहरी प्रशासन के दबाव देबाक आश्वासन देलनि। उहाँहरूप्रति हाम्रो उहाँहरूप्रति सहानुभूति छ। उहाँहरूले जुन पीडा बोकिराख्नुभएका छन्, यसै पनि यो समाजका कलङ्कित व्यक्तिहरू, समाजमा अब भनौँ मानवता नै नभएका व्यक्तिहरूको यो गतिविधि हुन्छन्। अब उनीहरू यस किसिमका ब्याज लिनु र अरूलाई एकदमै समाप्त नै पार्ने गरी जुन किसिमका अहिले जुन ब्याज लिइराखेका छन्, त्यस्ता मिटर ब्याजीहरूको विरुद्धमा प्रदेश सरकार एकदमै आफ्नो स्तरबाट सहयोग गर्छ। यसमा तपाईँहरूलाई म आफ्नो तर्फबाट म विश्वास दिलाउन चाहन्छु र म ठाउँ ठाउँमा भनेको पनि छु। र अहिले चाहिँ हामीसँग प्रहरी प्रशासनको सरकारको अहिले पनि अब सङ्घीय सरकारमाथि नै निर्भर पर्ने भएकोले हामी तत्काल जुन हामीले सोचेको अनुसार काम गर्न अवस्थामा छैन। तथापि संघर्ष समिति मीटर ब्याजी के कार्यवाही कयल जबाक चाही। पीड़ित के जफत कयल गेल संपत्ति फिर्ता कयल जबाक चाही। मीटर ब्याजी के संपत्ति छानबीन कयल जबाक चाही। तमसुक व्यवस्था खारिज कयल जबाक चाही। सहूलियत दर में कर्जा के व्यवस्था कयल जबाक चाही। मीटर ब्याजी से पीड़ित के न्याय देल देबाक चाही आ मीटर ब्याजी से कर्जा ऊपर कयल गेल यौन शोषण के छानबीन कऽ दोषी के कार्यवाही कयल जबाक चाही। विभिन्न माग सब रखलक अछि।